बौआ छलै घरमे तऽ कतेक नीक लगै छलै, पढ़ेलियै लिखेलियै, आब बौआ चलि जाइ छै शहर बाजार काम करै लए जेतै, डॉक्टर छियै, आब असगरे नीक लागतै घर पर? नहि नीक लागतै। मन तऽ होइ छलै बौए जरे चलि जेबै, आ की करबै, एतेक राजपाट छै, ई राजपाट नहि देख के केना के चलि जेबै? की भेलो, कथी ले भनभनाइ छी? तोरे में चिंता छै बौआ रो, कहलियै बौआ आब चलि जाइ छै तऽ असगरे नीक लगतै घर पर। हमर चिंता लै के नहि छै आब तोरा, आब हम नमहर भेलियै, बच्चा छियै, पढ़लियै लिखलियै, डॉक्टर भेलियै, तऽ आब हमरे टेंशन तू लैत रहबी कि हम तोहर टेंशन लेबू? तऽ बौआ रौ, तऽ बैठतै, एकटा बात कहै छियौ, तऽ बैठतै। कथी? आब जाइ छी ने शहर? हाँ। तऽ शहर जाइ छी तऽ गाम घरके तऽ आब नहि बिसरी है, लोक जेतौ ने बिरामी सब तऽ कनि उपचारो करि दिहे नीकसँ, कनि रहिहे मिले जुले के रहिहे लोक से, कनि गरीब दुखिया लोक जेतै, पैसा कौड़ी नहि रहै छै तकरो के कनि ओहिनामे उपचार करि दिहे, भलाई हेतौ। माँ ई बात से तोरा समझाबऽ पड़तौ, हम पढ़लियै लिखलियै तऽ ई बात सब बुझै छी ने, तू टेंशन नहि ले, तोहर बेटा रामलाल जतऽ भी रहतै ने ततऽ एक नंबर क्या कराते। अखनी वह शहर में गली गली मोहल्ला मोहल्ला चिन्है छै रामलाल डॉक्टर का। हम तते सेवा करने छियै, बड़का बड़का इलाज सब हम करने छियै, तू तकर टेंशन नहीं ले, तू बढ़िया से रहिह, बढ़िया से खइह, कोनो काम अगर जे छै से ओते हड़बड़ा के करे के जरूरी नहीं छै, जतनी सकियह ततनी करियह, आ घर दुआर के ओगराना रहिह तू। ले हम जाइ छियै। हाँ तऽ जो बौआ नीक से जाइ है, बुझली ने बाबू, लोक के सेवा करिह, सेवे में फल भेटै छै। हेतै ले तऽ ले जाइ छियौ माँ। हाँ तऽ ले जा, आशीर्वाद छी। खबर खबर पठैत रहिह बौआ नीक से। आब चलि गेलै, असगरे केना के रहबै, एतेक राजपाट छै, केना के करबै, केकरा कहबै, ले कहे आब जाइ छियै हमहूँ दुआर बर्तनके काम करै लए, की करबै, चलि गेलै बौआ। माँ केहन चीज होइ छै यार, कतऽ जाय लगै छै तऽ अखनियो मुँह कान हँसतऽ लगै छै, माँ माँ होइ छै। तब कहै छै माता पिता भगवान होइ छै की। आब हम पढ़ि लिख कऽ डॉक्टर भेलियै आ तैयो हमर माँ एक सए बात कहै छै, एना नहि करिह ओना नहि करिह। तब कहै छै कि पहिलुकबा स्कूल जे छै से माए बाबू होइ छै। बड़ा खुशी लगै ई बात सब। अहिना सदैव आदमी कहै छै से माता पिता आरती उपदेश दैत रहै छै, वास्तवमे मनबाक चाही माता पिताके बात। है टाइम भए गेल छै। माथा दुखाइ छै। रामलाल भैया, रामलाल भैया कोना छौ? रामलाल भैया के छक बौआ हौ, आब हौ। कथी भेलै काकी? बड़ माथा दुखाइया, बड़ मन खराब भए गेल। रामलाल के तऽ भए गेलै 1 महीना गेला। बैठ बौआ बैठ। की भेल रामलाल के my? बड़ काल्हि देखल जे काम धंधा करे तऽ आइ देखै छियै बड़ मन खराब, की भेल? बड़ कान कपार दुखाइ छै, एकदम माथा दुखबैया, देह हाथ तोड़ फाड़ करैया, कए दिन छै मन खराब भऽ गेल यऽ। तऽ रामलाल भैया एते बड़का डॉक्टर छै तऽ ओते चल न, तऽ ओते दियाबै छियौ। रामलाल जे बड़का डॉक्टर छै तऽ लगमे छै, बड़ी दूरा शहरमे छै। तऽ गाड़ी पकड़ा दै छियौ। नहि जा सकबै बौआ, दिशांस लागि जाइ छै, असगरे बूढ़ लगे जायल हेतै, एहन बिरामी एहन खोखी उठै छै, कतऽ कतऽ कथी करबो। गाड़ी वाला के कहि देबै तऽ गाड़ी वाला ओतऽ उतारि देतौ ठाउमे। रामलाल भैया के नहि चिन्है छै? ओतऽ डबल बड़का डॉक्टर छै, के नहि चिन्है छै? ओना उतरबी कोनो सिटी वाला के कहबी तऽ पुगा देतौ ओतऽ। एतऽ से तब ओतऽ जाय पड़तै ने। हाँ हॉस्पिटल चलू ने, दैये चलू। एगो दूटा नुआ बहतर लए ले बौआ। कोने छौ नुआ सब? घरमे तऽ ताकि के लऽ ले एक रत्ती, बौआ लग रहबै 10 दिन। बाप रे एते मन खराब हेतै। एकटा ओढ़ना एकटा साड़ी देलियै ओहिमे भए जेतौ नहि से? हाँ भए जेतै बौआ, चल बौआ लग रहबै तब 10 दिन। अते दिन से मन खराब से हम लोग के अरसिया पड़ोसिया जे कहऽ पड़ै छै ने, समादो तऽ पठाय लए पड़ै छै कम से कम। कोई भेटबे न करै छलै बौआ, अङ्गना एतियै तब ने कहतियै, कोइ नहि भेटैत रहै छै। आ बूढ़ लोक उठै नहि सकैत रहै छियै से जेबै ककरो कहै लए, खोकी तऽ बने नहि छै, पीठी पजरा टूटि गेल खोकी करैत करैत बौआ। ले ले आब जेबी हॉस्पिटल ठीक भऽ जेतौ। तोहर बेटा तऽ बड़का डॉक्टर छियै रामलाल भैया, नीक से दवाइ दारू करिके दूध दही खाइ है, ओहिना रही है तब आबिहे नीक से पूरा क्लियर भऽ जेतौ तब। घर सबके टेंशन नहीं लिए, हमरो के रेख देख कर देबो। सिटी पकड़ा देबक ने बौआ? हां सिटी पकड़ा देबो चौक से। सिटी वाला के कहि दिह से रामलाल डॉक्टर लग जेतै, ओकरे माय छियै तऽ हमरा नीक से पुगा देतै। हेतै हेतै चिन्हैत होतै ने डॉक्टर के? ए होते रहो बड़का डॉक्टर छी रामलाल भैया नहीं चिन्हतै, कोनो सिटी वाला लगा देतौ तोरा ओतऽ। घर के कोई टेंशन नहीं लिए, ऐसा हम लोग के देख देख देबो। हां देख लिया बुआ, पंजरा पंजरी सब दुखाइ छौ बौआ, खोकी बड़ी खराब छै। ले वीरेंद्र बाबू तू पहुँचा दह, हमरा घर में अकेले छियै, कोई नहीं छै, बड़ काम छै, ले तू कनी सिटी पकड़ा। हेतै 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 काका, हम पहुँचा देबै, सिटी चढ़ा देबै। ये चुपकी ले ली। जी मैया रामलाल डॉक्टर चिन्है छी बौआ? हाँ उ तऽ बहुत बड़का डॉक्टर छै, ओकरा के नहि चिन्है छै, सब चिन्है छै। तऽ ओकरे लग पहुँचा देबही हमरा? हाँ पहुँचा देबो, बैठ। जे तो अस्पताल में पुरा के बढ़िया से ले जाओ, बिरामी छै। लिख से जाइए। हम जाइ छियौ। हाँ तऽ देखो नीक से देखियौ बौआ घर दुआर के। याद छै मैया अथी रामलाल के हॉस्पिटल? हाँ याद छै। ले जो बुआ, हम चलि जेबै। आइ दू तीन टा कनी ऑपरेशन छै की, हम कनी लेट आयब। सब दिन अहाँ एहने कहैत रहै छी लेट आयब लेट आयब, कहियो अहाँके छुट्टी रहैया हमरा ले? अरे हमर कामे छै जनता के सेवा करनाइ, बिरामी के सेवा करनाइ हमर धर्म छियै। आ पढ़ने छै डॉक्टरी तऽ की करबै से कहू तऽ? हेतै जाउ ने तऽ हम की कहब, जल्दी चलि आयब लेकिन। ल बाय बाय, जल्दी आयब। एतेटा बड़का हॉस्पिटल में लोग सब छै, ना केना कही हेरे रामलाल हेरे रामलाल? हमर बेटा छै डॉक्टर, नाम छै रामलाल, तऽ कथी कहबै? प्रधानमंत्री कहबै, रामलाल नहि कहबै तऽ? अरे हम ही छियै गै। अहाँ के छी बा? छी अपनो बेटा के नहि चिन्है छी। अरे जा मैडम। चलू माँ। कनिया बौआ नहि एला रामलाल? उ एहिठाम की करै लए एतै? उ अयले गेलै डॉक्टर छै, बड़का डॉक्टर छै, बड़का हॉस्पिटल गेलै। देख दियौ तऽ कते के बिल बैठलै, की केना दवाई सबके। आब तऽ ठीक भऽ गेलै मैया तू, आब घर जो, दवाई जे डॉक्टर साहब लिख देने है दवाई लऽ कऽ दवाई दोकानसँ आ खैहे। आ ठंडा में पूरा गरम गरम कपड़ा लगाबे है, गरम गरम खाना खाए है, पानि ज़्यादा पिए है, है ना, भारी भारी काम नहीं करे है, है ना, और नीक जगह रहे है, खाए है, टाइम टेबुल खाए है, ज़्यादा पानी पिए है, सवेरे उठ के एक व्यायाम ऐसे करे है, तकर बाद गरम गरम कपड़ा सब कम कपड़ा नहीं पिन्हे है, ठंडी मौसम में बेसी ठंडा लगतौ बुझली। आ खाइ पिए में कथी कथी खेबै डॉक्टर साहब? सब चीज फलो फूल खाए है, माछ मछली खाइ छियै? हाँ ओहो सब खेबै तऽ हेतै, फलो फूल खायब, खाना दालि भात सब्जी सबमे बेसी विटामिन आबै छै, सबसँ बेस्ट खाना घरके खाना रहै छै। ई सब टाइम टेबुल से खायब आ पानि ज्यादा पियब आ गरम गरम बुझलियै ने कपड़ा माँ लगायब। की कहलकै? हम बुझलियै कनिया। हाँ आ दवाइ टाइम टू आ टाइम कते खायब। के दवाई छै? काउंटर में हिसाब कर देते। हेतै ठीके छै सर, अहीठाम दवाइ लऽ लेबै ने? चलू ने। कोनो छै कनिया काउंटर? ओ नहि छै, चलू ने हम लऽ चलै छी। सबटा दवाइ उवाइ लऽ लै छी आ तहन घर चलि जायब। माँ आब नीक भए गेलै। देखै छियै बाहरेमे बोलै छै। हे सुनू, मोर माँ का बाहरमे कथी लए रखने छियै? नहि देखै छियै रौद उगल छलै तऽ कहलियै रौदमे बैस रहू से मोन नीक भऽ जायत, बुझलियै? ताहि दुआरे बैसू, हम आबै छी धऽ कऽ। केना मन नीक छौ ने आब? हँ बुआ छै, मन नीक भेलै। आब तऽ नीक भए गेली तऽ आब जेबही ने गाम? तऽ मन होइ छलै 10-15 दिन आओर रही बौआ लग, आ बौआ माँ गाम चलि जेतै, आइए जेतै यै। आब केना? आब नीक भए गेलै तऽ आब गाम चलि जेतै तऽ ठीक रहतै ने? से बात तऽ बुझलियै चलि जेतै, लेकिन ओ दूध सब जे खेने छै तऽ ओ पैसा मांगे छै तऽ दऽ कऽ नहि चलि जेतै? कतऽसँ हम पैसा देबै? मांगै छलै। आ सचे दवाइयो के बिल हेतै? दवाइयो के बिल बहुते छै तऽ सबटा फरिया उरिया देतै आइ आ काल्हि चलि जेतै। माँ हँ तऽ ई दूध आरू जे 6-7 दिना जे खेलही तू, आ ई जे छै दवाइ के छै पैसा तैसा सबटा बिल दए दही आ तब अपन गाम चलि जाइत रहिया। हँ बिल बुझा कऽ। ए बक लेलहा, हम तू दवाइ केलही तऽ तू हम अखनी बिल हम फरिया कऽ जेबै। बिल तोरा जे हम 9 महीना राखलियौ पेटमे से देलही बिल? आँय 10 सोबा हम दूध पियलियौ तोरा से देलही बिल? 16 हाथ साड़ी हम सौरी घरमे सरेलियै देलही बिल? दूध हम पियलियौ तोरा एतेक लोक से लाबि लाबि से देलही बिल? एहि कोरामे हगली खिचलियै धोलियै से देलही बिल? एनाके सुतेलियौ, जर बोखार लगै छलै एनाके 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 करै छलियै एनाके, बाबू हमर बाबूके किछो भऽ नहि जाय कहिके से देलही बिल? तोहर बिल हम आइ चुका कऽ जेबौ। सब चीजके बिल मांगै छी, महतारके बिल देलही बिल? हँ माँ हमर बहुत गलती भेल, हमरा माफ कऽ देगे। ले उठ बुआ उठ, केहनो छी तऽ बेटा छियै, महतारि छियै, महतारिके द्रेग नहि रहल जाइ छै। देखियौ बेटा छियै, केहनो छी तऽ बेटा छियै, बेटाके तऽ माफ करिके राखऽ पड़तै ने। किछो छियै तऽ फेर बेटे छियै, केहनो छियै बेटे छियै, चाहे गलत करो की सही करो फेर बेटे छियै। गलती भऽ गेलै हमरासँ, हम नहि बुझै छली ताहि दुआरे कहि देलियै। माफ कऽ दे माँ, माफ करि देलियै, माफ कऽ दे, माफ करि देलियै बेटा। ले आइसँ नहि जेतै माँ गाम पर, अपने सबके संगे रहतै, बुझलियै ने? माफ कऽ दिअ माँ, हमरा दुनू गोटाके गलती भऽ गेलै। माफ करि देलियै। आब एहि दिन छै एहन बात ककरो लग नहि बाजिह, ने ककरो की हे। महतारि छियै से महतारि छियै, 10 महीना पेटमे राखै छै, 10 सोबा दूध पियै छै, 16 हाथ साड़ी सौरी सराबै छै, कोरामे बाल बच्चा हगै छै से महतारिके दिक नहि लगै छै। महतारि नीक पोछै छै, कपड़ा खींचै छै, केहनके बच्चाके पालै छै, केहनके राखै छै। महतारि छियै, महतारिए जानै छै ने केहन दुख से बेटाके पढ़ाबै छै। एकटा एकटा पैसा जोड़िके बेटाके पढ़ाबै छै, डॉक्टर इंजीनियर पढ़ाबै छै, आ से बेटाके पढ़ि लिखके गुण करबाक चाही, अवगुण नहि। नहि ने हेतै माँ, आब तू हमरे संग रह माँ, तू सब दिन, हम तोरा कहियो न छोड़बो, सब दिन हम दुनू प्राणी तोहर पूजा करबो माँ। हाँ आब हे लाइन मिरी हेतै तऽ बेटा पुतहु इहे हे। चलू माँ घर, चलू घर, चलू सबे जना साथेमे खाना खेबै। हेतै।